सुनै छियै? हाँ। हमरा जाय पड़त 5 दिन के लेल बाहर कंपनी के काम से। 5 दिन लेल जेबै? तो जेबै ना, एक दिन जाय में लगतै, एक दिन आवे में लगतै, 3 दिन ओतऽ काम करबै। दो हम किछु नहीं जानै छी, नहीं जाब। आ नहीं जे जेबै, एते सुंदर घर में जे छियै आ लोन जे लेने रहियै आ कंपनी वाला जे हटा देतै ते कर्जा कतऽ से सधेबै? एते कमाउ, नहीं जाय के छी दिल्ली आ बम्बई पंजाब। तो हाँ चलि जायब तऽ हम केना रहबै? हमरा मन नहीं लगैत रहैया। 5 दिन के तऽ बात। 5 दिन तऽ अहाँ एना बजै छी जेना 5 मिनट होइ। 5 दिन कोन जादे? दिन दिन सोम मंगल बुध बृहस्पति शुक्र भऽ गेल। जाना अहाँके एना लगैया, हमरा तऽ 5 मिनट लगैत रहैया 5 साल। आ ओतऽ से वीडियो कॉलिंग बात कऽ लेब। की होइ छै वीडियो कॉलिंग गप करऽ से? नहीं जाउ ना? की करबै, जाय पड़तै ना। नहीं जेबै तऽ फेर जानबे करै छियै अहाँ, सब बैंक वाला सब चढ़ि जायत मकान पर, फेर बेइज्जती बेइज्जती भऽ जायत। आ कोइ जानतै? कहतै एते सुन्दर घर दुआर है तब कर्जा में लऽ कऽ घर बनेने है, तब ओहिके बाद लोकके देखबे छलैया फुटानी। से तऽ ठीके कहै छी। अगल बगल वाला कते दुस्त है। ये सुनू ना, दिल्ली से जब आबे लागब ना तऽ हमरा लागि बनारसी साड़ी ले लेब। की सुनै छी बड़ नीक मिलै छै ओमे, सस्ता भेटै छै ने, तैं कहलियै। ठीक। आरो कुछो नहीं? नहीं आब ना? ठीक छै। सुनू ने, भाईजी के ना कनि समझा देबै। बाप रे, भरि दिन तबाह करैत रहै छै, ई चीज दिअ, ई चीज दिअ, ई चीज दिअ, आ घरमे काजो रहै छै ना। ओ तऽ बात समझली। हाँ। तऽ ओकरा जे है ना कहियो देर भऽ जाइ छै ना सतुआ घोरऽमे चाहे किछो नाश्ता पानीमे, तऽ चिचियाए लगै छथिन, पैजामा से फाजिल भऽ जाइ छथिन। कहा काम के ना काज के दुश्मनाना छै ना। अब अहाँ ने किछु कह सकै छी, अहाँके भाई छथि, लेकिन हम नहीं ने कह सकै छी, तऽ हम तऽ अहीँके ने कहब। अच्छा लिअ ना, हम कहबै हुनका। हाँ। ये अभी हम जाइ छियै 5 दिन, आ पाइ जे है कनिया के तो परेशान नहीं करिया। से ना समझा देबै कि हे हमरा ले ले हैं हे चूड़ी। कोन कलर मिले? कथी कलर के लऽ? कथी कलर के? आ ओहि पर के अथी लाठी जे अबै छै से ले लेब, वएह कलर के। मतलब पूरा मैचिंग होय के मैचिंग होय के चाही। अच्छा ठीक, हमरा लेट भऽ जायत, हमरा जल्दी करू, हम जाइ छियै। ठीक छै, बैग हम यहाँ सैत के राख देने छी कि मैगे। अहाँके पता रहै तऽ हम जाय वाला छियै? पहिने पहिने थोड़े जा रहल छी। चलू ठीक छै, जाउ। ठीक छै, ठीक जाइ छी तऽ बड़ नीक, फोन करैत रहब। हम अहाँके कहिया नहि फोन केलियनि से पहिले कहू तऽ। ओतऽ जायब तऽ काम काजमे लागि जायब तऽ हमरा फोनो नहि करब। अहाँ एते सुन्दर कनियाके छोड़िके के जेतै? हमरो जायके मोन नहि करे, लेकिन की करियै, ई घर दुआर जे देखै छियै ना तऽ करेजा फटे है। ठीक छै, जाउ, नीक जकाँ रहब। ठीक ठीक छै, टाटा टाटा, बाय बाय। रिंग तऽ होइ छै। हेलो, आइयो केहन छी? पहचानलक? अच्छा, आवाजे से पहचान जाइ छी की? कहलहुँ कतऽ छी? गामे पर? भेटके मन नहीं होइया? हाँ, से तऽ हमर घरवाला रहै छथिन ना, तें नहीं बजबै छली। सुनू ना, आइ कोनो काज नहीं है ना? आइए, अहाँ हमरा बहिन के देवर छी, हमर रिलेशन वाला छी। अहुना अहाँ जानै छी कि हम कुमार में अहाँके चाहैत रहलियै, आबऽ के चाही ना। लेकिन की करबै, समाज में जानै छी ना, केहनो बढ़िया रिश्ता रहे तो आदमी उल्टा सीधा सोची। पहले से दाल में काला। लेकिन पहले से बड़ सुखा गेलियै। आब की करबै, पहले अहाँ के साथ रहै छलियै तऽ हरियाल छलियै, अब वही नहीं छै तो सुखाइ तो पड़बे। देखियौ हम सासुर में कते मोट भऽ गेलियै। हाँ हाँ, की मेन बात की है कि गाछी में बराबर पानी पटी है तो हरियेबे करे। दूर जाओ, आ सब दिन के केबे के रहि गेलियै। हम कोनो मौसम थोड़ी छै कि बदलि देबै। कम न सके छी। बियाह शादी कर लेलियै? ना, शादी कहाँ के लिए ना। वैसे अहाँ घर वाला? हमर घर वाला 5 दिन के लेल दिल्ली गेल छथिन, काज छलैए। मतलब 5 दिन तक आब हम ही और अहाँ। हाँ तो बुझते छियै कि पैसा ओते बात छोड़ू। हाँ बहुते दिन के बाद मिलिए, आइ हमरा खुश कर दू। वाह बड़ा जल्दी अहाँके खुश होय के है की? आब की करू, एते दिन के प्यासल छी, आइ कुआं के दर्शन भेल तऽ हाँ इंतजार नहीं कर रही। ठीक ठीक। की ये सब होय अब सेंटी में ना, हमर भाई गेले काम करे ले कमाला की रे, तू अभी तक एकर पीछा नहीं छोड़ी एको दिन तो लाज शर्म होय की ना, अभी तक तो पीछा क्यों नहीं छोड़ी, जल्दी चल यहाँ से। बड़ा मजा आवे है ना ना भैया ई की करे छथिन? की नहीं कर रहल छी की अहाँ के लिए जे सब में रिकॉर्ड कर लेली, बुझलिए? की करे छलिए, बहिन के देवर छै, एते दिन पर अलिए त बैस के गप करे छलिए। बहिन के देवर है कि यार है की है नहीं है, में सब रिकॉर्ड भ गेल। एना नहीं बाजत, आबे दियो तो हम भाइयों के देखा दे छियै, ओकर बाद माय के जाइ छै कहि दिला, ओकर बाबू के जाइ छै कहि दिला, जहाँ की करे छलिए जाइ छी हम करे ले। सुनत ना सुनत ना, कनी वीडियो डिलीट कर देतू ना। वीडियो एना नहीं डिलीट होते कनिया, बुझलिए? वीडियो तो एक शर्त पर डिलीट होता है कि जे हम कहब से यहाँ के करे पड़ता, अगर मंजूर है तो बोलू आ नहीं मंजूर है तो कोई बात नहीं। की बात छै? बात कुछो नहीं छै, बस हमरा प्यास बुझावे के, अगर मंजूर छे तो बोलू। छोड़त ना हाथ तो हम छोड़े देली, बाकी सब फैसला कहै छै ना, वीडियो डिलीट कर देथू ना। वीडियो हम कहलौं ना, वीडियो हम डिलीट नहीं कर सकै छियै, हमर इच्छा अहाँ पूरा करबै हम वीडियो डिलीट कर देबै। अगर मंजूर है तो बोलू, नहीं मंजूर है तो कोई बात नहीं। ठीक छै चलू। मजा लेकिन आयल। कहलिए ने कि वीडियो डिलीट कर देथू ना। वीडियो केना डिलीट कर देबै, आइ तऽ पहले दिन भेलै हन, आब इहे से तऽ हमर सब दिन हमर मन खुश होते है, मन पूरा होते है। बाय। तू हमर छै, हमरा साथ ब्लैकमेल कैले है, हमर तऽ बहिन के देवर छलै, लेकिन हमहूँ एक भाव भेलियौ तऽ तोरा खाना में जहर मिला के हम न सुता देलियौ, तऽ तू देखिए न तऽ कोनो विधि से तोरा ई वीडियो डिलीट करऽ पड़तौ। हम की करै छलियै जे बहिन के देवर आयल छलियै तऽ तनिका सट के गपे न करै छलियै, आ से हमरा इमोशनल ब्लैकमेल करैए भैंसुरोके। गलती तऽ हमरो छी, घरवला के अछैत में हम घरवला के आँख में दूर झोंकै छलियै। हम अपना बहिन के देवर से कुमार में जे रहै से रहै, अखनो भेटै छियै। गलती तऽ हमरे छै, हमरे सब चीज सुलझाबऽ पड़तै। देख लेलियै, एहन एहन घटना समाज में होइत रहै छै, तऽ जे हमरा साथ भेल ओ अहाँ सबके साथ न होय, अहूँ सब एहन नहीं करब। कुमार में जे आदमी दोस्ती महिमी जे करै छै से करै, बियाह होला के बाद ओकर एक तरह से ओकरा जिंदगी के पैराग्राफ चेंज भऽ जाइ छै। एहि लेल एहन गलती नहीं करब, न तऽ अहूँके भैंसुर अहिना अहाँके वीडियो बनायत आ इमोशनल ब्लैकमेल करत।